छ रे? रे कहाँ गेलै रे? कतौ चलि जाइ छै। जी बाबूजी। बाबूजी काल्हि खाना किया नहीं खेलिए? पेट छत्ता जकाँ भऽ गेल बुझला ने। सुन ने बौआ रे, कनि भैया के ऑफिस देखा देते ने, कनि उम्हरो देख लेतियै। एहिठमा बैसल बैसल एहि घरमे मोन उबियाइए, हमरा एकदम नहि नीक लगै छै बुझला ने। कनि छोड़ि दे हमरा ऑफिस पर लेने चल। चलू। हँ हम उम्हरे जा रहल छी, क्रिकेट मैच खेलके अछि। कतऽ रो? ओ एमएसयू वाला सब छै ने। हाँ ओ सब बिरार में मैच रखने छै। अच्छा हमहूँ सेलेक्ट भेल छी। हाँ हाँ तो चलू हम अहाँके ओतऽ छोड़ि दे। छोड़ चलि जायब। हाँ हमरा छोड़ि दे आ तू फिर चलि जइह। चल छोड़ी। यहाँ जी भैया के ऑफिस। भैया बैसू। नहीं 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 बाबूजी एतऽ नहीं बैसू, एतऽ लोक ऑफिस में नीचा नहीं बैसै छै। आ आ भैया वाला सीट पर बैसू। तू रहने दे, हमरा कथी फरक पड़े? जेहने ऑफिस तेहने कोनो वो, हमरा नहीं कोनो बात रहदा कोनो नहीं। उठू कहने एतऽ बैसू। घूमै छौ रो? घूमऽ वाला कुर्सी छै। घुमौआ कुर्सी छौ ने। आ नमस्कार यौ। चाचा जी प्रणाम। खुश ठीक छी ने? आ बैसू बैसू बैसू। हम अपने से भेंट करऽ लए आयल छलियै। ई सब भैया के मित्र छथिन, अब अहाँके खूब मोन लागत। इहो सब बड गप्पी छथिन। बड़ काथे गप्पी अहिना अथी बम्बई में अथी करै छ। छोड़ि दियौन, धिया पुता छथिन, अहिना बाजि देलखिन हँ, नहि कोनो बात। कहू एहिठाम मोन लगैया कि नहि? केना नहि मोन लगतनि? धिया पुता सब एते छथिन तऽ मोन लगबे ने करतनि। तैयो गामक बात किछु और छै। हाँ वएह मरुआ खेसारी बड़द महींस और की। बड़ खराब लगै छै ने बड़द महींस। हे वएह बड़द महींस चला कऽ तोरा सबके मनुख बनेलियै, बात करै छै। चाचा जी अपने से हमरा कुछ बात करबाक छल। इनको एगो लड़का छथिन IT engineer, उम्मीदवार छथिन। अच्छा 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 वाह। मुदा हम बहुत दुखी छी चाचा जी। कोन बात की कहू अपने के, बचबा के विवाह जे छै से हम लेन देन के चक्कर में नहीं फाइनल कऽ पेलहुँ कतौ, परंतु आब जे छै से बड़ा दिक्कत भऽ रहल अछि। अहाँके बात नहीं बुझि पेलहुँ हम। इहो तऽ अहीं जकाँ जिद पकड़ने छलखिन। कपड़गर हुआ कत हम बड खराब छी ने। अहिना अगदायल रहै छै बम्बई में, बड हम खराब छी। बकहा कहीं किछो बदनाइ शुरू करै छै। बाबू अहाँ सब बतियाउ, हम क्रिकेट खेलऽ जाइ छी। ठीक छै। और हम आबेर में अहाँके घर लऽ जायब। अब यहाँ? हाँ ठीक। यह final match Mithila student union के द्वारा कराया जा रहा है। मिथिला स्टूडेंट यूनियन के तृतीय स्थापना दिवस के तृतीय स्थापना दिवस के उपलक्ष्य में यह फाइनल मैच कराया जा रहा है। और यहाँ पर शॉर्ट बॉल भी बैट्समैन ने पुल कर दिया है, गेंद स्क्वायर लेग बाउंड्री की तरफ जा रही है। बहुत अच्छी से फील्डिंग करके थ्रो किया। इस बीच 1 रन का समय था और 1 रन लिया। स्कोर बढ़ता हुआ 13 रन। ये मिथ बॉल कर दी थी। और यहाँ पर गुड पावर पिच बॉल थी, बहुत ही जोरदार प्रहार। देखते हैं फील्डर से रुक पाती है कि नहीं। बहुत ही बढ़िया फील्डिंग किया और उतनी बढ़िया से थ्रो किया और यहाँ पे फिर भी दूसरे रन। हाँ, बहुत ही बढ़िया रनिंग बिटवीन the wicket, दोनों ही बैट्समैन के द्वारा 2 रन आसानी से ले लिया। यहाँ पे लेग स्टिक से बाहर गिरने के बाद और भी बाहर गई। वाइट बॉल का इशारा अंपायर के द्वारा, स्कोर बढ़ता हुआ 20 रन और इसके 2 रन के साथ 28 रन कुल। अभी भी दूसरा ओवर चल रहा है। दूसरे ओवर में क्रिकेट में ऐसा कहते हैं, पकड़ो कैच जीतो मैच, कैच आप छोड़ते हैं। और यहाँ पे स्क्वायर लेग की तरफ थोड़ा सा फ्लिक कर दिया है, गेंद जा रही है स्क्वायर लेग बाउंड्री से आ रहे हैं फील्डर और यहाँ पे आसानी से दूसरा रन पूरा किया। अपील किया है रन आउट के लिए, लेकिन रन अप का गेंद ऑफ साइड में पिकअप करना चाहते थे, अच्छी तरह से बॉल में आई नहीं, गेंद गई मिड ऑफ की तरफ, वहाँ पे दौड़ करके खुद बॉलर ने फील्ड किया और सिर्फ 1 रन का है। काफ़ी ग्राउंड में बहुत ही शांति है। धीरज जी के लिए और गेंद लेग स्टिक से बाहर थी, शॉर्ट थी, फिर भी बैट्समैन ने इसको जो मोहन जी बेलक। और यहाँ पर गेंद को जोर और इस समय पर गेंद हवा में गिरी, कोई खिलाड़ी नहीं, जिसके कारण एकदम ही क्वार्टर फाइनल, सेमीफाइनल और ये फाइनल मैच यहाँ पे। और यहाँ पे काफी जोर से काफी बढ़िया फील्डिंग, बेहतरीन फील्डिंग, सिर्फ 2 रन। 5 ओवर की समाप्ति के बाद 47 रन, विकेट का कोई भी नहीं। और बैट्समैन में यहाँ पे गेंद शॉट थी, पुल करना चाहते थे लेकिन गेंद सीधा पिच पे ही थी और दूसरा रन भी अच्छी फील्डिंग नहीं। यहाँ पे रन आउट की अपील, लेकिन और अंपायर का इशारा आउट का, इस तरह से दूसरे रन लेने में आउट हो गए। 5 ओवर की समाप्ति के बाद 47 रन और जन्मेजय दूसरे ओवर को लेकर के और अपनी टीम का 2 रन का, एक बाई और एक वाइट का, इस तरह से 2 रन बढ़ता हुआ है। क्रांतिकारी घातक बल्लेबाज चलो मैन ऑफ the match. नमस्कार। मिथिला स्टूडेंट यूनियन महाराष्ट्र इकाई द्वारा तृतीय स्थापना दिवस पर जे आई क्रिकेट टूर्नामेंट विरार ईस्ट में कयल गेल जा रहल अछि, ओहिमे हमरा अपने सब आमंत्रित केलहुँ, हम बहुत बहुत आभारी छी। संगहि मनःपूर्वक अहाँ सबके अभिनंदन करै छी जे अपने सबके जे जोश हमरा क्रिकेट में देखबाक भेटल है, निश्चित रूपसँ बहुत ही सराहनीय अछि। अपने सबके जे कार्यक्रम चाहे सामाजिक होइ, कोनो भी क्षेत्रमे जे पूरा भारतवर्ष में अपने सब छी काज कर रहल छी, देख कऽ मोन गदगद भऽ जाइए जे हमर ई एतेक नया नवतुरिया लोक सब एतेक बढ़िआँ अभिनय हर क्षेत्रमे कऽ रहल छथि, काज कऽ रहल छथि और मिथिला के जे दर्द छै ओहो के अपन संगठन के द्वारा व्यक्त करै छथि और हक के लेल आगू रहै छथि। आइ के मैच में जे 8 गो पूरा टीम अपने सब हिस्सा लेलहुँ हेँ जे मुंबई के विभिन्न क्षेत्रसँ आयल छी, ओहि 8 गो टीम में फाइनल डोंबिवली और विरार टीम छल और ओहिमे उपविजेता डोंबिवली और विजेता टीम विरार रहल। हम विरार टीम के बहुत बहुत अभिनंदन और बधाई दै छी जे अपने सब अहिना अग्रसर रही, आगू रही और अहिना अपन परचम फहराबैत फहराबैत रही और बहुत खुशी होइए। संगहि एक चीज और हमरा देखबामे भेटल जे हमर भाय चुसना, जकरा कि घरमे हमसब बकलोल कहै छियै, एक तरहसँ मोजर नहि दै छियै, लेकिन ओकरा अंदर जे टैलेंट छलैए, जे ओ प्रतिभा आइ देखऽके भेटल, जे हमरा उम्मीद नहि छलै जे ओ एतेक बढ़िआँ खिलाड़ी बनि सकैए और निश्चित रूपसँ आइ ओ धमाल मचेलक, चौका और छक्का देखऽवला छलै। तऽ निश्चित रूपसँ एहिसँ ई साबित होइए जे प्रतिभा ककरो अंदर छुपल छै, बस ओहिके निखारऽके जरूरत छै। और एहिके लेल पुनः हम सम्पूर्ण मिथिला स्टूडेंट यूनियन के बधाई दै छी, बहुत बहुत अभिनंदन, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।